जय श्री राम, जय हनुमान। अहाँ सब गोटा के केहन छियै सब गोटा? हम सब आबि गेल छी अयोध्या नगरी और पहुँच गेलहुँ ये और हमरा सब जे ये कतौ धर्मशाला ओहिठाम मिल गेल रहे, तऽ ओहिठाम हमसब सब बैग उग राखलहुँ और हमसब निकलि पड़ल छी सरयुग नदी नहाबे के लेल, किया तऽ पहिले स्नान करना चाही कतौ भी, ओकर बाद कोई भी मंदिर में प्रवेश या पूजा कए सकै छी। तऽ हमसब एहिठाम बड़ा सुन्दर से नहेलहुँ सरयुग नदी में सब गोटा और फेर नहा के फेर निकललहुँ तऽ पंडीजी सब टीका लगबै रहै, टीका चन्दन, तऽ ओहिठाम टीका चन्दन सब करबेलहुँ, लगेलक पंडीजी। और फिर हमसब ई टोटो या इएह सब टोटो जा रहल यऽ अंदर, बाकी और कोनो जे टोटो इम्हर चलैया ओ सब टोटो नहि जाइया अंदर। हमसब एहि पर बैठ के हमसब निकलि पड़ल छी। बाकी बुलए भी बहुत ज्यादा पड़ल रहै, चलए भी पड़ल रहै बहुत ज्यादा। बहुत ज्यादा भीड़ यऽ, लेकिन फिर भी बहुत ज्यादा खुश रही, बहुत ज्यादा खुश छी जे बहुत नीक से दर्शन भए गेल हनुमान जी के। एतऽ हनुमान गढ़ी हमसब आयल छी दर्शन करे के लेल। पहिले श्री राम जी से पहिले हनुमान गढ़ी में दर्शन करल जाइ छै, तऽ ओहि लए कऽ हमसब हनुमान गढ़ी पहिले दर्शन हनुमान जी के करब, ओकर बाद कतौ जायब। तऽ बहुत नीक से हमरा सब दर्शन करलहुँ। अहूँ सब आबू, दर्शन करू, अहूँ सब पर भगवान कृपा बनेले राखे। जय जय श्री राम, जय हनुमान।